गिनबो कर है हाँ 5 बेर दही। अच्छा, एक भेलो, 2, 3। घर में कांचन कोहबर, कांचन घरवा में कांचन कोहबर, कांचन लगल के बारया पटन। सुन अथी अदौरी उतार उतार के राख देलियो। देखी अदौरी राखि देली तऽ आलू कोबी काटल छै, जल्दी सब्जी चढ़ा ने। सब्जी में नून पड़ि जाइ छै हमरा से बेसी, तो तऽ बुझले छौ। दैया गे दैया, खाय में नाकी नुकी गै, करैत रहै छै। खाय में नाकी ना, अखन जे छै से नूनगर काँच रोटी आ सुज्जू भात हम माय छियौ, हम नहि खेबै तऽ तोहर साउस खैतौ, तऽ ताहि दुआरे तऽ काँच पाकल सिखैये पड़तौ ने। जाइ छियै टोल पर, दुखिया दीदी के देवर आयल छै तऽ हँसी मजाक कर। पागल छी, बाप छौ पंजाब में आ ओहिना तऽ जे छै भरि गाँवके लोक कहैत रहै छै कि जे बाप के बाहरमे यऽ आओर बेटीके उदाम छोड़ने छियै, ई बात तू की कहै छी? सर कुटुम्ब आयल छै, कनि जेबै मजाक उजाक करबै। गे तोरा देखी जाय लए नहि हम रोकै छियौ, तू जो, लेकिन देखै छियै सबटा गुद गुद करऽ लगलै। पहिले हम रोकै छलियौ, जतऽ केकरो सर कुटुम्ब होइ छलै, केकरो बियाह होइ छलै तऽ भरि भरि राति तू बियाहमे देखै छली, रहै गाम छली। घर के लोग एहि लेल जरै छै कि तोरा दोसर बेटा बेटी तऽ छौ ने, हम छियौ एकटा। हँ हमरा देख देख के ना बहुत मौगी सब की कहतौ माय गे, जे बाप रे छौरी के घिउ मलिदा खियबै छी मतारी, असगर जान के से मोट भेल जाइ छी। गे समाज लोग तोरे कहै छै कि- बड़ाई होइ देखी छौ। कहै छै पोसनाहार के ओते जर नहि लगै छै, आँखि लगै छै तते देखनहार के लगै छै। जे समाज के बात हमरा चलऽ पड़तै ने, जे जे कहतै से करऽ पड़तै। लेकिन ताबे बच्चा रही, आब तू सियाना भेली, किछु दिन में तोरा हम शादी विवाह करबो। है, शादी तऽ लुरि बियाह। बुझि जे छै घर के सीख, केना हम खाना बनबै छियै, केना रहै छियै, केना कपड़ा लत्ता एतऽ तक करै छी। तू नहा कऽ कल पर कपड़ा छोड़ि दै छी, सेहो नहि धोइ छी, सबटा हम करै छी। एना रवैया कते दिन रहतै? देखी ज्ञान इंसान के दुइये जगह से भेटै छै। तोर भूल छौ माय गे, हम बुझै छी तोहर हमर माय छै की ग्रंथ पढ़े से आ न तऽ घुमंत्र करे से। देखी तऽ ग्रंथ तऽ हम पढ़े लेलियै, पढ़ाई पूरा भऽ गेलै हमर। तऽ पढ़ाई भऽ गेलै तऽ आब बचि गेलै, आब बचि गेलै छै से ग्रंथ। आब घर के काम हम जेना दूरा पर के काम कऽ लै छियै, खेती पथार मे, तेना आब घर के ग्रंथ टोटल पढ़ि लेलियौ ने, आब हमरा घुमंत्र करऽ दे बस। हम नहि जानै छी किछु, हम घुमंत्र नहि करे के छै पढ़े के। आब जे छै से ग्रंथ भऽ गेल हन, आब जे छै घर के काम तोरा सबटा सीखे के छौ, देखे के छौ। हमरा आर से कतौ नहि होतौ। दाइ बात किया नहि मानै छी? अगर कोनो जे छै से कोनो लिअ ऊँचा प्यार भऽ जेतै तऽ बाप के मुँह देखाबै लए लड़तौ, तोरा शादियो विवाह हेतौ। की ले ऊँच भऽ जेतै? ये कह की चाहै छै तो? अपन गाँव एहन छै हम दाइ। बुढ़बाक छी? हाँ हमरा माथ पर लिखल छै कि हम बुढ़बाक अपन छी। गाँव एहन छै, समय साल एहन खराब छै, उड़े के रहै छै बच्चा गाँव सब एके चिड़िया रंग के होइ तऽ छै। उड़ जाइ छै अंडे, ताहिके लऽ कऽ बाबू तो बात मान, घर में जो जो घर। भाग बुढ़िया, तोरा से पूछ के जनाइए बेकार छै, अपने मन से चलि जाइ। गई सुन ने गई, की करबै हमरा तऽ समझ नहि। एकर बाप फोन पर फोन करै छै जे कतौ छोरी के नहि जाय देला, ई छोरी तऽ बाते नहि समझि रहल छै। लेकिन आइ आबै छै तऽ आइ नहि कहियो पिटलियै हन, आइ हम मारि से टका से एकरा ठीक करै छै। रुक। यौ यौ। की भेल चाची? खाली अहाँ गोरे गोरे मुखड़े पर काला काला चश्मा से की कहू ने। कहू? पहिले कतऽ जाइ छी? जाइ छियै नहिये गाम तरफ। ओ गाम तरफ घूमे फिरे लए, आ गाँव घरमे की होइ छै तकर कोनो पता नहि है ने। गाँव घरमे की भेलै, ओ बुढ़वा नेंगरा मरि गेलै, 9 तारीख के भोज है कन। तऽ भोजे खाइ पर। सुनू पहिले। की? हमर ई गेल छलखिन जिरात पर, बुझलियै? जिरात पर गेल छलखिन तऽ ओ बुढ़िया वाला गाछी नहि है? हाँ। ओहि गाछीमे ई झुलनी के बेटी जे ललिया छै, हाँ, से की कहै छै, एगो छौड़ा साथे मिलै छलै। है, ई की बुझलियै? बाजै छियै? केहन बात कहै छी अहाँ? हमरा की बजै छियै? हम फालतू सही बात कहि सब रहल अहाँ छी। नहि बाजू। आइयो तऽ हमर अहाँके घरवाला आरो झूठ कोनो काम बाजतै। काज नहि है? केहन दोसर के बात बेटी कहै छियै? टाटी के खाली लाछन लगाबैत रहै छै, उड़बा हमरा उड़ाबैत काज रहै किया छै। नहि रहत यौ? हमर हैं? काज जाइ छी अहाँ करला कि दोसर अहाँके करै काज लए? करैला। तऽ जे लोक करतै अहाँके से कोख में करतै बेटी ने। केकरो से बेटी के पहिले कहू ने। बदनाम नहि करियौ। अहाँ जे ओ कहै छौड़ी छियै ओहन से टाइप के हम नहि है जेहन अहाँ सोचै एहन छियै। टाइप के नहि छै। आब केना विश्वास करबै? आ जखन भागि जेतै, उड़ारि जेतै, तखन पता के विश्वास करबै। देखियौ, बुझलियै और के ने? बेटी पर कहबै तऽ विश्वास, लेकिन आओर ओकर के बेटी बेटी ओहन पर लबड़ी रुचि कहबै। नहि है। नहि, तऽ सुनू। देखै छियै मुड़ी झुका के चले है, मुड़ी उठा के नहि हमर बात चले है। सुनू, जे आइ तक मुड़ी हमरा झुका सबसे के- हमरा सबसे आँखि में आँखि मिला के कहियो जो बात नहि आँखि में आँखि केलकै। मिला के नहि बात केलक, जे आँखि में आँखि मिला के नहि बात करै छै, उएह निकलै छै चोर। एना बुझलियै? थोड़ी होइ है। एना अहाँ आँय? कहने अहाँ सुनू, अहाँ अहाँके नहि कुछो कहि देबै विश्वास तऽ अहाँ पर होइए। हम नहि विश्वास कऽ सकै छी। अहाँके हमरा पर ओहन नहि लड़की विश्वास हो होइए तऽ सकैए। अहाँ जाकऽ ओहि समय में ओतऽ जाकऽ देखियौ। हम बुझलियै? क्या देखबै? आब हमरा राति नहि रहि गेल कि कोन छोरा मर्दावा छोरी मोरी कतऽ की तहन करे, तब देखै विश्वास जेबै। करबै ने ओहि चीज के? गाँव घर के आइ अहाँके उ केलकै हन, काल्हि भने हमरो बेटी करतै, परसू दिन अहाँके बहिन करत, तऽ नीक लागत ई सब? पहिले कहू जब ने। अहाँके घर वाला देखलकै तऽ अहाँके पकड़लकै घरवला किया नहि? पकड़ के दुनू के लैते ने। पकड़लकै तऽ ओहिमे भागि गेलै। ओ भागि के बिला गेलै, कहियो ने बिला गेलै। कहै छै, भागि गेलै करै छी। झूठ फूस आँय? नहि बाजियौ, झूठ ककरो फूस बेटी के नहि इल्जाम बाजै नहि छी, अहाँ लगैयौ। कहला सँ अहाँ जतेक बुझै छियै ने ओहिसँ ज्यादा हम अपने बुझै छियै से बुझि लियौ। बुझै हमरा छियै। कथी सिखायब पढ़ायब? इंग्लिश पढ़बै छी हमरा? हमरा हम इंग्लिश नहि आँय? जानै छी, अहाँ इंग्लिश इंग्लिश बुझै नहि छी। जानै छियै खाली। हम कोनो पढ़ल आँय? लिखल छी? पढ़ल लिखल छी। ऐसा नीक तऽ मूर्खे रहितौ सएह नीक मूर्खे रहितौ, हम छी। बुझलियै? जे संस्कार वाला बात नहि बुझबै, नहि सिखबै आ खराब बात अहाँके बड़ दिमाग अहाँके में कोख सेट में करैया। बेटी देने है, अहाँ बुझलियै? औरत छियै, औरत के दर्द बुझै यौ, छियै, अहाँ से बेटी कहै के दर्द छियै बुझै तऽ छियै। हम नहि बुझै छियै जे हमरा कोई भी कोई- देखियौ, हमहूँ सुनू, ककरो बेटी छियै, सुनू, अहाँ बात सुनू। बुझलियै? केकरो बेटी होय चाहे कोई भी कोई गलत काम करे कुछो करे तो लोग लोग झाँपे के कोशिश करे है। मान के चल घर वाला देखबे कल कि आब के छलै नहि छलै, भागि गेलै तऽ आब के जाने भागि गेलै? गेलै बौआ, सुनू, ललिया के लोक नहि चिन्है छै। आइ अहाँ जे कतौ ठाढ़ रहबै तऽ अहाँके हम नहि चिन्हबै? तऽ से पहिले चिन्हबै कहू किया ने। नहि? तऽ चिन्हबै तऽ विश्वास करियौ ने ओहि चीज के। ललिया छलै, बुझलियै? छौड़ा के नहि चिन्हलखिन जे के छलै नहि छलै से। अच्छा ठीक है, एहन बात है बुझलियै? ने। हाँ। आइ निकाल तऽ पाप के घड़ा भरतै तऽ तऽ उएह फुटबे कहै करतै। छी ने जे सुनू, कहै छी अखन कतौ मिलबे जुलबे करै छै, आ काल्हि होने जे ओकरा लऽ कऽ भागि जेतै तऽ गाँव घर के केहन हिनताइ होतै से गाँव पहिले घर के कहू। कथी ओकर आँय? माय ना सहितै, हमसब अहाँ की करबै? माय नहि सहितै, लेकिन अहाँ हम समाज में तुम्हारे है तुम्हारे सनम रहि गेलै। रोज रोज के इएह तमाशा छै एकर, हमरा एतऽ ठाढ़ कऽ दै छै। अहाँ, देख। पहचान के हट कलुआ। की ठीक छै? ठीक छै। ए लेकिन एतबो दूर तऽ तोहर गाँव नहि छौ। हाँ, अरे कि आबऽ में एते देखे लेट लागि सुने तऽ जेतौ। आबे पड़े है ना, चोरा नुका के आबे पड़े, कोई बुझ नहीं जाए, बुझलही? बुझि ओहि नहि दुआरे। की हमरा से नाराज छै? नाराज किया नहि रहू, लेट जे कऽ दै छै। सुन ने, हमर माय अंगना घर से आब नहि निकलऽ दै छै, केना हमसब पता भेटैत चलि गेल रहबै? की? पता नहि चलैया। हाँ, पता चलहु के नहीं चाही, बुझलही? कते चोरा नुका के आबै छी, देख छी, आ कोई बुझ जेतै तऽ बुझै लेकिन छी रे कालू, हम तोरा नहि देखै छी तऽ हमरा मोन नहि लगैत। जे हमरो कहाँ मन लगे है गे ललिया, जान मारे है तोहरी गलिया। देखी। ये यह गाल पर तऽ हम फिदा छियै, बुझलही? हाँ। हाँ। बाप रे। हम तोरा ई चश्मा पर फिदा छी। हाँ। एकदम पवन सिंह लगै ए, छै। लेकिन कनि कारी छियै सएह है ने, गोर कारी नहि छै। आँय? कारी कहाँ छै, एकरा कारी थोड़ी कहते। बाप रे, आर तू जे कहै छी कारी नहि छी तऽ हमरा आओर बुझी दिल भक भक करे है, धक हाँ। धक करे है। तोरा गोर कहियौ तऽ हम कारी कहबौ तऽ हम दोसर ककरो आर गाल दोसर गलावला कहि के छी। सके गे? की? तू जान छी, परान छी, तू जे कभी सब हमरा स्वीकार है। सुन ने, कहिया तक ले हम दुनू एना भेटैत रहबै? बियाह कहिया करबै तो हमरा से? बियाह बहुत जल्दी करबै। आँय? हाँ गे, हमर माय बाप राजिए नहि होइ छै, बुझलही? आ नहि राजी होइ ने, ओहिसँ हमरा कोइ फर्क नहि पड़े वाला है। वएह ने। तू साथ रहबी ना हाँ। तऽ कतौ रहि सकै छियै। है ना? बहुत जल्दी तोरा से शादी करबो। हम्म। हाँ, टेंशन नहीं ले। तोरा माय बाप के मालूम नहीं ना? हाँ। ना, अखन तक नहीं मालूम। आ हमरा विचार से मालूमो नहीं होय दिहे, नहीं तो तोरा आ हमरा शादी नहीं होय जात। ना, हम जीबौ तोरे संगे, मरबौ तोरे संगे। बाप रे, यह हमहू कहे वाला छियै, बुझली? साथ जिएंगे साथ मरेंगे है सनम तेरे लिए। सुना। हाँ। कोई देख उख लेते तऽ ओहो ड्रामा कऽ देते। हम बुझै छी, तो हमरा गाँव में अबै छी ने तऽ तोरा बेसी डर होइ तऽ छै। डर नहि होतै। हमरा गाँव दिस जेतही हाँ। तऽ ओते फर्क नहि, हम तऽ चिन्हियो जेतै कि उ फन्ना माय उ तोरा किछु नहि गाँव में करतै। जैती तऽ फेर हमरा डर होइतियै ने की। हाँ। देख, तोरा से बिछड़े के मन तऽ नहि करैया कालू, लेकिन की करबै। ठीक छै जो, लेकिन काल्हिखन लेट नहि करिहे। एगो फ्लाइंग किस देना। ठीक छै, जो। हाँ, जा छियो, सुन। हाँ। आ काल्हि हम ही इंतजार करो पहिले, तोरा आइ करे पड़लो ने ज्यादा। तोरा हम इंतजार ओहि ला नहि sorry। करऽ देबो। ए, ठीक हो जा छियै ना? Bye. Bye. I love you. I love you too. चले कतऽ जाइ छथिन गीत गबैत? आ की हाल चाल? काका। हाँ। गोर लागै छियनि। खूब खुश रह। हिनके खोजै छलियनि, बुझलखिन तऽ ई तऽ हमरा भेटे गेलखिन। अच्छा, हमरे एहिठाम जाइ छला की? हिनका एहिठिन नहि जाइ छलहुँ, किया तऽ हिनका घरे तऽ नहि जायब से पहिले कहू, लेकिन कहलियै जे कतहु अगल बगलमे भेट हेथिन तऽ कहि देबै काकाके। हाँ, हाँ। कोनो बात। की की बात? बुझलखिन? की बात? बात ई छै काका, गाँव घरके बहुत संस्कारहीन भऽ रहल छनि, बुझलखिन? ई सब ए, बूढ़ पुरान भऽ कऽ आ तहन की करै छथिन, हमरा तऽ किछु नहि फुराइए। ई झुलनी नहि छै, ओकर बेटी जे ललिया छै, ओकरा तऽ चिन्है छथिन कि नहि? हँ हँ, कह ने, ओकरा केना नहि चिन्हबै? वएह ने। हाँ। ओकर बेटी जे ललिया छै, हाँ। से की कहै छै, उ जिरात पर वाला हमर खेत नहि छै, ई हमर गेल रहथिन उ खेत देखै लए। बुझलखिन? बेचते तेचते की? केहन बात कहै छथिन, तऽ बेचैये पर किनैये पर लागल छथिन बुढ़वा। हमरा तऽ होइ छै जे कतौ कोनो जमीन होइ ने तऽ हम खरीद ली। नहि, जमीन नहि छै। हाँ। बुझलखिन? ओहिठिन की कहै छै ओ ललिया जे छै हूँ। से एगो छौड़ा रहै बुझलखिन। हाँ। आ ओ छौड़ासँ मिलत जुलत रहै, दुनू प्यार प्रेम करैत रहै, बुझलखिन। करू करू करू, मतलब ललिया जे छै से ओहि जमीन लग ककरो संगे प्यार करै छै? हाँ। की गाम के छै कोइ? आब गाम के छै कि ओकरा नहि लोक चिन्ह, लड़का के नहि चिन्हलखिन ई हमर, बुझलखिन। हाँ। जे लड़का कतऽ के छियै नहि छियै किया नहि, लेकिन ओकरा गाँव के जे उ छियै तऽ ओकरा तऽ लोक चिन्हतै कि नहि ललिया के? हाँ, हाँ, ओकरा से पहिले तऽ कहत चिन्हतै। आ ई छथिन तऽ हिनका नहि चिन्है छियै, हाँ हमरा नहि हाँ चिन्है छथिन। हाँ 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 आ से एहन एहन कांड करै छै तऽ ई सब रहि कऽ गाँवमे की करै छथिन? नहि नहि, ई बात जे हमरा कहलहक, हाँ। हमरा से पहिने ओकरा माय के मालूम छै ई सब बात? के क्या नहि गेलियै हम, मायके मालूम छै कि नहि? हमरा मंगला भेंट भेल छलै, सुनत पहिले। हूँ। हम मंगला के कहलियै हन तऽ मंगला की कहै छै, अहाँ आगि नहि उठाबियौ, ओ छौड़ी ककरो एना कऽ नजर उठा कऽ नहि देखै छै। कहै छै छेली बहुरिया झाँपै आ लेली बहुरिया खापड़ि, जे बड नीक रहै छै वएह गलत निकलै है सबसँ बेसी गाँवमे। आइ हे, बुझलखिन? एकटा बात कह तऽ, मंगला की कहलक जे तू आगि उठबै छह? हँ, मंगला हमरा कहै छै नहि, नहि, अहाँके होइ बेटी कोखिमे यऽ। देखऽ, होइ छै, बुझलखिन? होइ छै कि लोकके पहिने विश्वास नहि होइ छै। कहीं एहन तऽ नहि छै कि मंगलेके कोनो जान पहचान वाला छै, मंगला मिलल होइ, सेहो तऽ भऽ सकलैया ने? आब से नहि कहबनि काका, ककरा दिलमे की छै से हम नहि जनै सुन, छियै। एहि बातके बेसी हल्ला गुल्ला नहि कर। कहुना छै तऽ गामके बेटी छै, अगर किछु भऽ जेतै, हाँ। आ या नहि हेतै, बात गलते यदि हेतै तऽ ओकर बदनामी हेतै। गलत बात केना हेतै चाचा? आँखिसँ देखलकै से बात गलत भऽ जेतै? नहि नहि, कोइ गलतो कहैत हेतै, हमर बात पहिने सुन ने। कोइ केना कहतै? हमर आँखिसँ देखलखिन ने बुढ़वा। के देखलकै या? हमर घर वाला। तोहर घरवाला? तखन से कहै छै नहि सुनै सुन ने, छथिन। हम जे ओकरा गाम पर जेबै, तू अखन चलि जा ओकरा एहिठाम, जाके एक बेर ओकरा मायके खाली कानमे दऽ दहक। अच्छा। अगर एहि तरहके बात छै तऽ एहि हाँ। सबसँ तऽ गामके व्यवस्था खराब हेतै वएह ने। ने, काल्हि भने सुनो, आइ ऊ करै छै, काल्हि हाँ। भने हमरो बेटी करतै, हाँ, हिनको पोती करतन, कते टा कहीं टा भागि जेतै, उड़हरि जेतै, तहन की हेतै से पहिले हाँ तऽ वएह तऽ कहै आँय? छियै, तू एक बेर जाके कहक ने। गाँवके बदनामी हाँ, हेतै नहि नहि, कि तू नहि? जा कहियक, हम आँय? हमर नाम कहियक कि हम हुनका कहने छलियै तऽ ओ हमरा पठेलथि हँ, आ हमहूँ साँझमे जे छै ने हम एक बेर जेबै, जा। जेथिन ना? हाँ हाँ, जा। तऽ जा जा। जाकऽ नहि, नहि, कहियथिन, एकदम बुझलखिन? केना नहि, गामके ई नहि इज्जत नहि प्रतिष्ठा बिसरि के बात छै। जैतथिन। जा। दोसर के जेथिन पंचायती करै ला, ओकर पंचायती घर अथी करै छै। कतऽ हमर बेटी चलि गेल से? हँ, आबि गेलही तू आङ्गन आङ्गन घुमि कऽ। दीपनी। कतऽ जाइ छै? कतऽ जाइ छी? कनि तऽ कोन गेबे केलही तऽ चलि रहे ने डीलर लगन तेलो ले। ए, बहुते लोग रहै छै, हम नहि जेबै। बहुते लोक रहै छै, लेकिन बहुते लोक की कहै छै से पता छौ तोरा? की कहै छै? आगे तू चौरीमे केला घुमै छलही? के कहलको चौरी में घूमऽ गेल छलियै? के कहलकै? अखनी हमे गेल रहियै ओतऽ कल पर तऽ ओ आयल रहै पानि लए, तऽ कहै छलै गाँव वाली काकी। गाँव वाली एना कहैत रहै छै। तऽ कहली जाइ छै सहेली लगे रहा तऽ हमरा चौरी जकाँ में हमरा जकाँ दोस्त सब नहि कोइ भऽ सकै छै माय गे। हाँ, हमरा अभी जकाँ भऽ दोस्त रहल छै, लेकिन देखी एते दिना नहि कहै छै, लेकिन आइ काल्हि में सबके नजर पर तू चढ़ि रहल छी ललिया, तू बात नहि समझि रहल छी तू। अहिना तू ककरो बात जे नहि सुनबही तऽ किछु नहि हमरा होतै। जी घबराइया, हमरा लगैया जे छै कुछ ने कुछ जे छै दालि में काला छै, आ तू हमरा नाक टीक के बाप के मतलब कटा हमरा पर देलही। शक कऽ रहल छै तो? देखी। हाँ? माय कखनो शक करै छै बेटी पर? शक नहि करि रहल छियौ, एगो बात कहि रहल छियौ। जेना जेना रवैया देख रहल छियै, सबके बात सुनि रहल छी, हवा जेना जेना बहै छै तेनाही तेनाही ने एकर उड़ि मतलब जेतै। तोरा हमरा पर भरोसा नहि छौ, जे जे कहऽ अबै छौ तकरा पर भरोसा छौ? देखी, पूरा भरोसा छै। भरोसा हमरा तखने आब हेतौ जे तू कि घर से तू बाहर नहि जेबही। जो घर में जो, हम आबै छियै डीलर लगे से, आ नहि जइहे। भरसा केलियै हन आ रोटी बना कऽ राखि देलियै हन, आब सब जा रहल छै तऽ तरकारी कऽ ले। नून प्याज खाओ फेर। नून प्याज खा कऽ रहै छै। प्यार कभी कम ए! नहीं करना। सुन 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 सुन। हाँ कक्का, की हाल समाचार? अपन तऽ हाल समाचार एकदम नीक छै। कहाँ रहै छहो? कतऽ रहबै, गामे घरमे रहै छी ने। हमरा एक ठाम रहैया, दोसरो गाम चलि जाइ छियै पर पंचैती एम्हर एम्हर। तोहर की हाल छौ? हमरो ठीक है। ठीक छौ? तू मंजन छह ना, तें तो तोरा फुर्सत नहीं हाँ। रहै। हाँ हाँ हाँ, कहलियौ की, देखी तू सब जर जवान छी ने, कहै छै कि युवा जो है सो देश का भविष्य होता है। हम्म हम्म तऽ देशे के भविष्य नहि होइ छै, गाम घर के सेहो भविष्य होइ छै। हमरा सबके बाद तोरे सब पर गाम घर के जिम्मेदारी छै ने? हाँ, ओ तऽ हेबे करते, तू सब मरबहा तऽ हमही सब सम्हारबै। हाँ हाँ हाँ, तऽ गाममे अगर कोइ किछु कहए तऽ सबसँ पहिने नीक जकाँ सुनि लियै आ तकरा बाद ओकरा मनन करियै। हँ, आ जे किछु कहै छै ने तऽ पहिने ओहि चीजपर की सच छै कि झूठ छै ओ पता लगाबऽके कोशिश करी। ई नहि जे तुरन्ते कहि दियै जे तू ई बात गलत कहै छहक, आगि उठबै छहक, फलाँ करै छहक, एना करै छहक। आ एहिमे जखन घटना बड़का घटि जाइ छै तऽ ओहि आदमीके जिंदगी भर अफसोस होइ छै ने। तऽ होइ है। हमरा जे सुनऽमे आयल हँ कि ललमुनियाके बेटी जे छै ललिया, ओ कोनो छौड़ा संगे जे छै से मिलै छै। माने तोरा सबके और कोनो काम काज नहीं है? ई चुगलियो भेटल रहे रास्ता में तो ओकर चर्चा करे, तूहू ओकर चर्चा। आइ हुनकर बेटी के तो उड़बा उड़बै छ, बदनाम करै छ, तो तोरा नीक नहीं बौआ, लगै। बौआ। तोरो बेटी दिन है, तोरा बेटी के बारे में जे कोई कहता तो की होता? बाज पहिने, तू बाजि ले पहिने। बाजब बाजि किया नहीं हो? गांव समाज के बेटी अहूँ, तोरो बेटी भेला, हमरो बहिन भेलै। ए दे, धुआं धुआं उड़े, धुआं उठै छै। धुआं उठै छै? आँखि बड़ा तो नहीं देने रहे, धुआं उठै? ओ धुआं नहि ने उठै छै, आगि नहि लागल छै तैँ धुआं नहि उठै छै। जतऽ आगि लागै छै ने बौआ, तही ठाम धुआं उठै छै, बुझली ने? ओ तऽ तोरा कहै के मतलब है सुन। कि कर है तैं दुआरे हल्ला सुन भेल। ना, ओना केओ ककरो, तू पढ़ल लिखल छी ने रौ? अगर ई अफवाह छै तऽ एहिपर जे छै तू ध्यान देली हँ जे अफवाह छै कि सच छै? सीधे मानि लेलही अफवाह छै। अगर मानि कऽ चलही बेटा कि यदि बात सच हेतै आ किछु अगर भऽ गेलै तऽ सबसँ पहिने गामके बदनामी हेतै ने? ई तऽ हेबे करतै। हेतै ने? देखी, तू जवान छी, खून एखन गर्म छौ, तुरन्त टेंशनमे आबि जाइ छै। पहिने ई बातके पता हमरो पता लागल हँ तऽ कहलियै नहि, हमरा पहिने मंगल मंगल पढ़ल लिखल छै, एहि बातके बेटा देखा काका। हाँ। अगर ई बात सच भऽ जेतै हाँ। तऽ सबके इज्जत प्रतिष्ठा के बात है। एकदम। तकर बाद अगर धरा गेलै हाँ। तऽ छौरी के तऽ की होतै, काँच कच्ची काटि काटि के हाँ। ओकरा बढ़िया जगह पूरा उदारि देबै। ओहिमे तकर बाद जे ककरो घोरन सुनक, हाँ, सुनक घोरन नहि। के छत्ता तोड़ि के आ हाँ। पूरा देह पर देबै। हाँ। छौड़ा छौरी दुनू के। अगर ओकर माय के हाथ होतै तऽ ओकर माइयो के बढ़िया जगह हमरा पर इलाज लगैए होतै। मायके नहि हाथ छै, बाप आब तऽ जे रहै छै होय। बाहर। हँ, ई देखियौ काका, देखियौ, बेटी उ माय पर जाइ है, बेटा बाप पर जाइ है। हाँ। भऽ सके कहीं माइयो के हाथ होय। भइयो सेहो भऽ सकै, सकै, हाँ। भइयो सकै छै। तऽ भऽ सकै है तऽ तू होता तऽ नहि ओकरा नामे जाके पता करी है। हम पता करबै। हाँ, जइह। लेकिन तू जे छै ने जतऽ भेटै छै, दुनूटा मिलै छै, एक बेर पता कर। तकरा बाद ई एकटा काज कर ने। की? आइ सभटा काज छोड़ि दै छै, भऽ सकै छै कि बेसी लेट भऽ जेतै, एहि बीचमे किछु भऽ जाय। एकटा काज कर, तू कतऽ जाइ छह एखन? कतऽ जाइ छै? गामे तरफ जेबै, कतऽ जेबै? छोड़ि दही, हमहूँ जाइ छलहुँ हँ कनि काजसँ, चल तऽ कनि देखै छी दुनू आदमी बेटा। देखबै कतऽ? ओकरा माय के जाके कहै ला जहाँ ना हो, बाप रे बाप, बूढ़ भर सठिया गेलै। तऽ दुनू आदमी चल। हाँ, ओकरा माय के जाके चल कहै छी। चल। चल। चल तऽ। देखै छियै जा कऽ आइ भेट हेतै। आ सुनू सुनू, अहीँके खोजै छली बुझलियै, लेकिन अहाँ तऽ हमरा एतऽ भेट गेली, हम घरे जाइ छली। हमरा से कोन काज पड़ि गेल? जँ घरमे हमर माय छिते छै। आँय? तऽ माय छै तऽ बेटीसँ नहि काम पड़ै छै से कहू? कहू। पहिले काम ई अछि जे काल्हि अथी 3-4 दिन पहिले जिरातवला खेत जे छै ओहिठिन हमर गेल रहथिन खेत देखै लए, बुझलियै? आ अहाँ एगो छौड़ासँ जे मिलैत रहियै से एहन काम किया करै छियै? हमरा सबके भरोसा नहि छलै जे अहाँ एहन काज करबै। मतलब हम आब से पहिले ना कहू। ना, आब हम छौड़ा से भेटऽ लगलियै। अच्छा, तऽ भेटै छियै आब हम तहन ने छौड़ा कहै से भेटऽ छी। लगलियै। आँय? अहाँके आँख नहि आलू के फाँक यऽ। हमरा किया आलू के फाँक ना रहत? अहाँके बेसी सुझैया। बुझलियै? हमरा सुझत कैला ने, अहाँके लोक चिन्हैया नहि अहाँके। के जे आलू के फाँक छै या आँख ना नहि छै। तऽ आरो आँय? गाँव के लोग नहीं देखलकै, लेकिन अहाँ देख लेलियै। सुनू ना, हम देख लेली, हमर घर वाला देखलक है, बुझलियै? है, दोसर के अखन दामन जे में अहाँ झाँकै छियै ने, अपना घर अच्छा, परिवार में के लोक के जे देखू। अहाँ अपना परिवार में बुझली? देखियौ जे केहन छै, अहाँ कऽ रहल हाँ? छियै तहन लोक हे, कहैया, कह दै छी। बुझलियै? हाँ, हमरा उंगली पर- नीचा कऽ हमरा बात पर करू, से कह दै उंगली छी। नीचा करके बात हैं? करू। उंगली नीचा कऽ के दोसर बात पर करू। लाछा लगाबै से पहिले अपने लाछा सोचू। लगबै, हाँ? लोक एहन कर्म किया करै छियै? केहन पहिले कहू कर्म? ना। देखबै, डोली चढ़ के जेबै। डोली चढ़ के, डोली बाप रे चढ़ के बाप, सासुर कहू, जेबै। से उधार नहि हाँ? जेबै, डोली चढ़ तोरा के बेटी जेबै, के हैं? कथी लोटा बांध के गाना होतौ, तोरा बेटी के लोटा बांध के गाना होतौ, हमरो देखिया देखिया, ढीर आ तोरे सुसुआली है, तहन लोटा बांध के गाना होतौ तोरा के। सुसुआ के निर्लज। लै सुब के लगन मा सुबे हे सुबे लै सुब के चाची। लगन मा। केकर बियाह तय भेलै हन? नहीं बौआ, बियाह नहीं केकरो भेलै हन ताय। हमरा नैहरा में हमरा भतीजी के पिछला महीना में बियाह छियै तऽ वएह मन पड़ि गेलै तें गाबै लए। एगो उपरा गेलियन कहै लए अहाँके। कथी? कोनो हमर बकरी आर पोसने छै जे अहाँके खेत चढ़ि गेल हन की? बकरी पोसती के खा लीते तऽ कोई दिक्कत नहि होइते, लेकिन बेटी जे रखने छी घर में तऽ तकरा उदाम किया छोड़ने छियै? ए यौ। आँय? बेटी हमर हम पोसै पालै छियै बेटी के स्टैंडर्ड में हम रखै छियै लेकिन अहाँ के कला देह जरैया बुझि गेलक ना बुझि देह गेलक ना हमरा नहि बेटा जरै है हैं देह तऽ यहाँ के जरै है बेटी के रखने छियै कहै छै छौड़ा मर्दबा से मिले ला गाछी वृक्षी में तऽ नीक लगै छै खबरदार एहन बात बोलि नहि सकै छी बौआ देखा देखा कहै छै कि बेटी जे एगो माय बाप के नहि होइ छै समाज के बेटी होइ छै अहूँ के बहिने लागत की रे। आँय? ई के ककरो बजै बेटा छी बेटी जे बर्बाद होइ छै तऽ ओहिमे सबसँ पहिल हाथ ककर होइ छै गार्जियन के गार्जियन के अखन हम एलियै कनिकबो लाज होइ छै काका कनिकबो हमरा लाज की होइ लाज छै? हेतै लेकिन ठीके कहै छियै लेकिन हिनको तऽ जुबे बोले के चाही लेकिन जी में कुर्ती काट नहि गिर रहल छनि जे केकरो बाल बच्चा के लक्ष्य दऽ रहल छथिन जखन उड़ैड़ कऽ चलि जेतै छोड़ा संगे दोसर गाम हाँ। तकरा बाद जे छै ने बैस के एना के अथी करी एना के पाछू में है। के पुतोह उड़हरतै हिनकर हैं? पोती देखियौ। उड़हरतनि हमर बेटी के उड़हरतै हमारा हमर तऽ बच्चे बुझा के एकर उड़हरतै। हाथ है पूरा पूरा हाथ एकर है मैं हाथ देन है बेटी के कमाई खाइ छथिन ना हाँ। ओहि छोड़ा आनि कऽ दै छथिन गाय के बाजै केना छै किया एना हैं? बजै छथिन? ई पूछलकै काका कतऽ देखलखिन हँ ई बात अहाँके केना पहिले एको ई पूछलकै कहथिन जे ई बात केना बाजि रहल है, छथिन चुप पहले जे बड़ बुजुर्ग कहे तकर बात सुने के कोशिश लप करियो लप लप समझे लप के छोड़ कोशिश बजैया अगर हैं? बड़ बुजुर्ग कहि रहल बुढ़वा छै एने करे है मंजन भेले मंजन गांव हाँ, समाज तऽ के गांव के पूरे गांव के व्यंजन छथिन तऽ ई बात अगर सुनि लेथिन मंजन साहब कक्का अगर ई बात सही हेतै तऽ हम ओ गार्जियन अछि अपना बेटी के कुट्टी कुट्टी गारि के ओहि तक ये तो तैसा तैसा कथी हेतौ आय कुटी कुटी ए सुन कुटी कुटी काट के गाड़ दे कथी हेतौ किया हमरा विश्वास छै हमर बेटी एहन नहि छै आइ ताकि तक गाम नहि ए सुन देखलियै। गाम के बदनामी हेतै हैं आकि झाँपि दाइ पोति के ए, दाइ। सुन बात पहिले जे कहै छै से बात सुना कथी आकि बात के झाँपि पोति के राखल जेतै हाँ झाँपि पोति के आँय? किया रखबै पहले जे इंसान घर पैस के आके ई बात के तो अमल करियो कि बात सही है कि बाप रे झूठ है। बाप। हमर बेटी एक नंबर है कि दू नंबर है सुनू तऽ अगर हैं? हमर बेटी अगर दू नंबर छै हाँ तऽ कतऽ जे छै से ई सब देखलखिन हन तऽ हमरा देखाथिन जब तक हम अपना आँखि से नहि देखबै तब तक हिनका सबके ई बात भेलै के ने बात विश्वास नहि करि सकै ई छी भेलै बात एकरा तुक के जहाँ चल। ने कोई कहै ला काका, अंगना अब में सुना ना बात खत्म कर ल चल एकरा चल हमरा साथ चल चलू देखबै छी। तीनों आदमी साथे चलै छी देखबै छी जहाँ पर अहाँ के बेटी यार संगे मिलै है तो है चल हम कतऽ जेबै हमर बेटी नहि मिलैत हेतै अरे अहाँ चलू ना एक से देखबै तब ठीक ना छै पता चलू की बुझै छियै अरी गुरी चलत। करे छियै नहि है एखन। चलू तऽ बाप चलू ने कतऽ छै रे चलू ने आगू आगे चलो चल रे छोरी कखनी से आबै है कहलिए छल हम इंतजार कर देते आते देर करवा रहले आबे दै छियै पहिले तकर बाद ओकरा ला तऽ हम कुछ गिफ्ट केहन लगलो इंतजार करऽ में से कह। केहन लगलो गुस्सो आबै छलो ए। देखि बा एली तऽ गुस्सा शांत ना भऽ गेलै एक दिन इंतजार केली तऽ एते तोरा तामस उठलो गुस्सा आबै छै सएह आ तू तऽ रोज करै छलियै रोज। सुन ना आइ हम क्लियरे कट कऽ के एलियै हन मतलब अरे बेर बेर तू कहै छली ना शादी कहिया करबी शादी कहिया करबी तोहर माय आइ बाप मान गेला बाप बाप रे माय बाप मान गेलौ ने तोहर बाप माय नहि मानलकै हन बुझलही हम मानि गेलियै हन जरा तोहर माय बाप नहि माने हो हे भगवान तू तऽ मतलब- मानला ही छलिया अरे माने के मतलब हाँ। कि आइ हम तोरा सिंदूर देबो आ बियाहे कऽ लेबो आ फरार आय हाँ देखी तोरा लग की आनलकै हन तोहफा एते शादी कऽ के सिनूर हमरा तऽ भेली मंदिर में शादी करबही तऽ मंदिर में करबे कोई ने कोई देख लेते तोहर गवा चाहे हमरे गवा चाहे कोई देख लेते की है ई मंदिर ने है दिल मंदिर है मेन मंदिर हाँ। आसमान गवाह है धरती गवाह है ई हवा गवाह है की? आ उ छोड़ ना रे एक दूसर के हम दुनू कोई गवाह छी की गे, हम तऽ चाहे छियै कि कते चलते जो पहिले सिनूर दऽ सुन दै छै। ठीके कहले है कि बियाह दान कऽ के कतहु दूर भागि जाए कियाकि हमरा मायके आब कोनो कोनो किछु कहै छी ने ओकर माथा घूमल जकाँ बुझाइ छै अंगना घर से निकलऽ नहि दिअ चाहै छी उ ककरो कहुना कहुना ओ हम कहि नहि निकलै तऽ छी। देलकौ की? अखन तक हमरा कहलक नहि किछु सीधा कहै छी कि जे समय बेर खराब छी आब तू तऽ आओर हमरा दिल धकधका देलक तब तऽ शादी कर आ फरार फरार के की करत ठीके आ छै सिनूर दऽ देबो ने तऽ कोई कुछ अगर धइयो पकड़ि लेलकै तऽ शादी तऽ भऽ गेल भऽ गेल रहतै। देखिए बाप रे गिनबो कर है हाँ 5 बेर दही ने अच्छा एक भेलो 2 3 4 5 देखी एह बाप रे बाप दिल से प्यार करै छियो ना दिल से शादी के लिए आब ऊपरे वाला हमरा तोरा कहियो दूर कऽ सकै छै, नहि तऽ कोई नहि कऽ सकै छै। बस की? ऊपर वाला पर पूरा भरोसा है कि हम तू साथ छियै आ साथ मरबै। की है ना? के की करत? लैला मजनू जका, हीर रांझा जका, की जूली बटुकनाथ जका हम दुनू जीबै की छोड़े वाला नहीं छियै। रुक रुक के छोड़े।